बढ़िया से तोरा नीक जेना फ्राई कऽ कऽ आ तब खाब आ तब हम तारी पी कऽ पड़ल रहब। खाली चल रहल अरे तुली में। तीन पौआ तक ई तऽ हमले वाला मुर्गा है कान हाय हाय बुलबा हाय हाय बुलबा अच्छा अच्छा रे हाय एने सुनत रे छै ई मुर्गा तू हमला होता छै चोरा के लऽ के जाइ छक ना भागला की तोरे बहिनी हम 375 रुपया में मुर्गा खरीद कर जा रहल छी। 375 में तब की मंगनी में मिल है की लो भाई हमरा किछु बात समझ में नहीं आबि रहल यऽ ई कहै 375 रुपैआ में हम खरीद के जाइ छी लेकिन हमरा बुझाइया कनि ओ डोली जे हम प्याले में बान्है छलियै उएह डोली तऽ है कनि तीन पौआ प्याज देबै ला गल अढ़ाई छै सौ देखी। ग्राम तेल गल छै एगो खड़ा गरम मसाला पीस है है छोड़ा है है छोड़ा अरे लुका ना बाप के आलुआ ई मुर्गा हमर है कि तोला हो हैं? आँय, तोहर मुर्गा गाछ कले छा ई आँय। डोली हमही बान्हने छियै ई कपड़ा वाला डोली रे सनक तनक न त गेले है की दुकान में से ले लिया त हमरा नहीं होता है पकड़े में तो कहले दुकानदार के ले भाई दुकानदार वाला डोली दे है डोली दे है ऊ हैं तो तोहर मुर्गा तोहर घर में से लिया उठा कर हैं अले हमले मुर्गा को चला लेलक ते हम तोरा कहै छियो तो ओकर हम ठीका छियौ ले ले ये कपड़ा चले मुर्गा ये हमर मुर्गा है देखे जा ना। देखे जा पहिले देखे जा कथी देखबै? हम कथी देखबै तू चिन्हबै ना बढ़िया जगह हो आँय। अले तोरी बहिनी ई त उहे मुर्गा है हमले वाला तो तोरे मुर्गा है पर लिखल है जे छौड़ा के मुर्गा है हे भाई ई हम ये बान्ने छियै देखबा कि ना बेची बाजा नहीं लबल अपन कह दे तो पैसा मुर्गा दऽ देले तोरा मंगनी में हमर लाठी चल जेतौ ना त मुर्गा छोड़ दे ए बेची बा आदमी के काम हो तो अखन भूत पुनान से मुंह नहीं लगो अच्छा छोड़ देले हमर मुर्गा आँय, बला छोक छै हम आनलु आ तकर बाद तू चला के चलि आबा जेबी में से वृद्धा पेंशन पाइ उठाली से कहली होली में मुर्गा खा के लड़ जाल छी टोली बनिए जब तू बेची पूछे छा हमरा आ ना तू बेसी बुझाइ छी बकचोदी न बतियाबा हमरा ए छौड़ा तनी बड़का बनते छै जवान लंबा नहीं चलो से कह दे खत्म में जवान काट के मुर्गा जरा खा ले ए भाई ए हमरा हमरा नंग बेची तेली पेली बतियाबा ना हैं? छोदे ना गल दबाया खा भगला की ओ पैसा मुर्गा देले ओ ए भगला की ना का देले हमर कह दे छौ छौड़ा मंगनी में अखनी धक्का ओ दबा कर मन तो घर के ए रास्ता कहै छै तोला दऽ देले ले त भगले की नहीं भगले गुलगुतिया दऽ देबा तुला ते हम देखबा कहै छै ए ए सरवा हैया मुर्गा लगती है भागल छली ओह से पता के तना के अब जा हम ने हम ने हम मुर्गा कोने चली गए जया तू पकड़ा गली तो तो पाई के देख हम ने मुर्गा लोग की बुझै छी रे कोन छता है बता कत रख ले बता तो छोड़ा तने ओना आय उन्नो हम तो छोड़बो रे गेर फाड़ दबो रे तोरा चल मुर्गा तो कोचा हाँ रे ओ बुलवा जे जाय हो देखे जा ओकले हाथे हम चली आबे आबे बे लो ले अरे तोरी बहिनी तू बुढ़वा हाथ पे दले रे हां बुलवा हाथे बे दलिए मुर्गा साहब बुढ़वा के हम छोड़बै ना हम तोरा छोड़बै सरवा बुलवा हमला छोला पहले की बुलवा बुझै छी रे मुर्गा के ए, बढ़िया मुर्गा, मुर्गा मुर्गा हैं? ई हमर मुर्गा छै हैं? पागल तागल भ गेले हँ आ कनी तनी देर पहिले तोरे इतना गो बौना छोड़ा मिलल ऊ परेशान राखै अब कना साफ फुटल तू के हमर मुर्गा छै तऽ हम केना ने पसंद एक काम हाँ, कर हाँ। खाली जतुआ भर रास्ता हमरा गेले छै मुर्गा के रख पहिले तू फरियाइए हां फरिया ले तऽ के बुझै छै फरिया मुर्गा के रखे दे मुर्गा के रखे दे तो तो फरिया तोरा की बुझाइ छै रे रे तोर भंग मार मार तऽ बड़े अरे तोरी तोरा की बुझाइ छै रे मुर्गा ओने है लेकिन जब तक लड़ाई कर है तब तक मुर्गा लोग का पाल होय दे पूरा पाल होय दे मार तऽ देबो तोरा रे रे हमरा छोड़ रे रे बा मुर्गा लेके भगलौ रे पकड़ ना रे तकरा हम छोड़बै तोरे अकरो बेल पकड़ ले हम छोड़बै रे रुके रे रे को पता ना रहा हम की छोड़ देबो दोस्त हां दोस्त सब तर खोज लेलिए मुर्गा के कतौ नहीं मिले है हाँ दोस्त। गहूम में पोखर में जंगल में झोकरा में टोला मोहल्ला है दिल्ली मुंबई पाकिस्तान हैदराबाद सब तर खोज लेलिए हाँ दोस्त। लेकिन कतौ नहीं मुर्गा देख रहल छिए अरे वही कहीं के की भेलो दिल्ली दोस्त खोजे तोरा? जाय है कना दिल्ली गेली खोजेला तो कहै छै दिल्ली गेली खोजेला अरे अपना टोला चल के नाम गेल ले है दारू दिल्ली हाँ? ए, अपना टोला के नाम ले है दिल्ली अरे बहिनी बिसरि जाइ छियै हमहूँ चल चल देखै छियै चल चल के आखिर में हमले हाथ लग गेलै तू सब केतना मूली लगल लेकिन तोरा सबके हाथ मुर्गा नहीं लागे वाला छ मुर्गा देली रे साला ले के सगा अब बाप के विवाह करा देबो रे ए हमर मुर्गा छै रे हमर मुर्गा मुर्गा है हमर मुर्गा है अच्छा बाप बाप बोले छे ले दोस्त ले भाग ले दोस्त ले भाग हमर मुर्गा दोस्त दोस्त मुर्गा नहीं मिल सकै छौ ई हमर मुर्गा छै लुका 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 हमर मुर्गा छै चोर ए चलो एक मिनट एक मिनट कथी एक मिनट काका हमर मुर्गा छै एक मिनट दोस्त किया दऽ देले मुर्गा किया दऽ देले मुर्गा कथी छोड़े ला पहिले असली बात पहिले छीन लाग तकल बाद तऽ बस बस देखा बात कथी छौ एक मिनट एक मिनट बैठ बैठ के बात ठीक छै देखा हटवा देले तू सब असली लेकिन लाज के बात ई छै हां कि हकीकत बात ई छ कि झूना लाल काका के मुर्गा छै हमर मुर्गा छै एकर मुर्गा तोर मुर्गा छौ हाँ। देखा आब हम एहि के छवटा लाज बतबै छी आ केना केना मुर्गा कतऽ कतऽ गेलै छवटा बतबै छी बताए सुनिए ले देखा झूना लाल के मुर्गा छलै आ कल मुर्गा हम चोरी केलिए तू चोरी केलही? हाँ। देखा तमछा के आँखि नहि देखाब हम हम आइ देख काटि देबौ तोरा देखा मुर्गा बताइए दिया लाल ने से ने। मुर्गा दिया बता, मुर्गा दिया हाँ, बता। देखा हम चला के अपना घर आनलिए अपना घर से की केलिए जल्लाही काकी के जलना नंग हम लिख देलिए चला अरे तोरी के बुझलहक हाँ। आ ओहि तन से के छाल के बेटा चला लेलकै कोनो पता नहीं चललै। गाड़ के पड़ै छै गाड़ नहीं ई साल कहल के चोरबे एते दुआरे चोरेलिए अरे वाह तू साल कहल के चोरेला तब न चोरेलिए तू कहली नहीं नहीं हम दोनों मिलकर चोरेलिए हम दोनों अरे तोरी के ई दुनू गोटा मिल के चला ओतऽ लेलकै। से लऽ लऽ के हम ओतऽ से हम सब हाँ। लोहिया में धऽ के पार्टी करै छलियै अच्छा आ लोहिया में से के सार के बेटा चोरेलकै से की जाने गेलियै देखो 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 बाबा बाबा गाड़ी न दाओ गाड़ी न भाई, गाड़ी गाड़ी किया से नहीं हमें मुर्गा उठल जाए रहा हैं? अरे तोरी के बूढ़ भऽ के से हो चोरी आय हो बुल भऽ के तू चोरी वाला काम केलह तरबा कहीन के जब तू बच्चा होकर चोरी कर सकत छी तो हम बूढ़ होकर की जाना चोरी कर अरे छोड़ा ना छोड़ा ना एहिमे तऽ सब गोटे चोरे छियै हैं? कोन सार सौद छै हम छी हमर छै ई। नहीं नहीं देखा देखा बुझलिए तू छाक बाप के आलुआ नहीं देना हैं? लेकिन अकेला मुर्गा खेबहक तऽ तोरा पछता किया तऽ छब गोटा के नजर गल जायल है मुर्गा पर सबके हिक लागल से तऽ सहिए में तू सबके हिक लागल है तऽ अगर जे अकेला खा लै छहक तऽ छाल के पेट झली भऽ जेतै कुछ भी धऽ लेतै कुछ भी कुछ भी छौ ना ते दुआरे सब गोटे मिल के मुर्गा के बांटि ले आले बतबै कथी ला यार हाँ। लाल ना कला ना झूने लाल चाचा ओता बनते मुर्गा बुझला हा आ ओते जाके छब गोटा के खाइ हाँ, बड़ बढ़िया, बढ़िया बात, बढ़िया बात। हां चले चला है दल चक बंधु अहाँ जब की टुकुल टुकुल देखै छियै आय आब तऽ मुर्गा बता गेलै सब गोटा मिल के देखलियै नहि काल के सब गोटा मिल के झूने लाल चाचा ओतऽ खेबै आय आब अहूँ सब जाउ आइ एगो बात आओर कान खोल के सुनि लिअ हे चोली चपाली कखनो नहि कलब बुझलहुँ देखलियै आले जकला घरमे जएह चीज लऽ है उएह चीज लऽ कऽ होली मनाबी खुशी खुशी ई नहि दो चल के मुर्गा लऽ के अहाँ चोला के लऽ जाउ आ खायब ओ पचत कहियो नहि बुझलहुँ एहन गलती कखनो नहि करब तऽ हौ सब गोटा के इएह कहै छियै कि सब गोटा मिल के दर्शक बंधु के हैप्पी होली।